दोस्तों, इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब करें, इस घंटी के आइकन को दबाएं और सेलेक्ट करें हमारी सभी वीडियो सबसे पहले देखने के लिए। आदरणीय श्रोता मित्र, कार्यक्रम संचालक मैथिली स्टार इंटरटेनमेंट के साथ में हम अनिल शाह स्वागत अछि आजुक के कार्यक्रम में जे सब दिन जेका आजुक दिन अहाँ सबके बीच में दुखे दुख से भरल प्रेम कथा लऽ कऽ हम फेरसँ आबि चुकल छी। आजुक के पत्र पठा कऽ साथ देने अछि सुनील कुमार पासवान जी, जिनकर घर लोकही अछि। सुनील जी अपन पत्र एना कऽ लिखने छथि कि अनिल जी, हमरो जिंदगीमे बहुत दुख आ कष्ट अछि। हम एगो लड़कीसँ 3 साल पहिले प्रेम केली, मुदा ओ लड़की हमरा अपन नहि बनौलक। अपन बनबऽसँ इनकार कऽ देलक आ दोसरके डोलीमे चढ़ि कऽ चलि गेल, छोड़ि देलक हमरा। मुदा हमरा ई नहि बतेलक कि हमर गलती की छै, से हमरा ओ छोड़ि गेल। की कमी पौलक जे ई दीवानाके बिसरि गेल, निकालि देलक अपन दिलक दुनियासँ। ए पगली, हम अहाँके कहियो नहि बुझली कि अहाँ हमरा अपन नहि बनेबै, कहियो नहि बुझली। मुदा अहाँ हमरा अपन कहियो नहि समझली। एगो सच्चा व्यक्तिसँ प्रेम नहि केली, सब दिन प्रेमक नाटक मात्रे केली, बस प्रेमक नाटक। हम तऽ अहाँ साथे जिए मरेके कसम खेलाके बाद हम तऽ ई तक सोचि लेने छली कि दुनिया बदलि जायत, मुदा हमर जानू कहियो नहि बदलत, कहियो नहि बिसरत हमरा। बस हमरा खातिर ओ सब दिन हमर अगाड़ीमे रहत, हमर हाथमे हाथ मिला कऽ चलत, हमरा बिना एक पल नहि रह सकत। मुदा जे हम सोचली से नहि भेल, भेल उहे जे भगवान किस्मतमे लिख देने छल, उहे भेल। होत कतऽसँ जे किस्मतेमे नहि रहै। अन्तमे हम दुनू गोटे बिछड़ि गेली, एक दोसरसँ अलग भऽ गेली। किस्मतमे शायद इहे लिखने छल विधाता, तब तऽ आइ ई दिन हमरा देखऽ पड़ल। ई गलती ओ लड़कीके नहि छल, ई गलती हमर किस्मतके छल। तब तऽ आइ ओ हमरा छोड़ि कऽ दोसरके साथ चलि गेल, निकलि गेल हमर किस्मतसँ। हे भगवान, जब हमरा दुनू गोटेके एक करऽके नहि छल तऽ किया हमरा दुनू गोटेके एक दोसरके जानै ला मजबूर केली? किया हमर दुनू गोटेके एक कऽ कऽ एक दोसरके साँसके बन्धनमे बान्हि कऽ किया साइड कऽ देली? किया हमरा दुनू गोटेके अलग कऽ देली? कहू ने भगवान, ई हम अपन दुख केकरा कहबै? के बुझतै ई हमर प्रेमक दुख? प्रेमक पीड़ा। ईश्वर अहाँ तऽ भगवान छी, अहाँके पूरा दुनिया पूजैया, केना कऽ हम रहबै कहू न भगवान। प्लीज भगवान कहू न, कोना जीबै हम उनका बिना। उहे तऽ छै जे हमर जियऽ के सहारा छै, ओकरा बिना ई दुनियामे कोना रहबै हम कहू न भगवान। हमरा बिना ऊ पगली केना रहतै भगवान, जे पगली हमरा बिना एक मिनट नहि रह सकै छै, ऊ पगली हमरा बिना पूरा जीवन कोना कऽ रहतै। अहीं कहू न भगवान कोना रहतै, जिनका बिना हम जिय नहि सकै छली, उनका बिना हम कोना कऽ रहबै कहू न भगवान। अहाँ तऽ पूरा दुनियाके ईश्वर छी भगवान, कहू न पूरा दुनियाके बात अहाँ बुझै छी भगवान। प्लीज भगवान हमर समस्या केना कऽ कम हेतै कहू न भगवान। अहाँ किछु नहि कहब भगवान, हमरा थाह छै कि जेहने अहाँ एक दोसरके मिलाबऽ जनै छी, ओहने एक दोसरके बिछोड़ कराबै छी भगवान, बिछोड़ कराबै छी भगवान। जब दिल लगौली तऽ ई सोचली कि कोइ दुनियामे रहो नहि रहो, बस हमर पगली आ हम दुनू गोटे बहुत खुश रही। मुदा खुश रहऽसँ पहिले भगवान किस्मतमे शायद अहाँके नाम नहि लिखने छल, बिसरि जायब हमरा प्लीज। खुश रहब अपन सजनाके घर, प्लीज हमरा बिसरि जायब। भगवान तोरा गोरकी फुर्सत से बनल कौगे, भगवान तोरा गोरकी फुर्सत से बनल कौगे। पूर्णिमा के चांद जकाँ, पूर्णिमा के चांद जकाँ तोहर रूप सजल कौगे। भगवान तोरा गोरकी फुर्सत से बनल कौगे, भगवान तोरा गोरकी फुर्सत से बनल कौगे। फुर्सत से, फुर्सत से, फुर्सत से बनल कौगे, फुर्सत से बनल कौगे। DJ good Madhubani, DJ good Madhubani. भगवान तोरा गोरकी तू छी हमर दीवानी, हम छी तोहर दीवाना। प्रेम के रंग चढ़ाले कहतै की जमाना, कहतै की जमाना। हाँ, तू छी हमर दीवानी, हम छी तोहर दीवाना। प्रेम के रंग चढ़ाले कहतै की जमाना। तोरा बाग आ बगीचा में, तोरा बाग आ बगीचा में हमर फूल खिलल कौगे। भगवान तोरा गोरकी फुर्सत से बनल कौगे, भगवान तोरा गोरकी फुर्सत से बनल कौगे। नमस्कार दोस्तों, इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब करें, इस घंटी के आइकन को दबाएं।